आबि गेल, आबि गेल अहाँ सबके गाँव ने झुमरी तलैया आइसक्रीम वाली, कूल कूल ठंडा ठंडा। अहाँ सब आउ आ खाउ हमर आइसक्रीम। या भी जाय जाउ ये, ये कतऽ छी? ये घर न ढुकल छी तऽ आउ न। ये हम रुकल छी आइसक्रीम वाली झुमरी तलैया। आइसक्रीम वाली है? हाँ, बाप रे, बड़ी दिन के बाद देखेलहुँ ये। हाँ, हम चलि गेल छलियै अपना घर पर, ताहि दुआरे हम नहीं अबै छली आइसक्रीम ये लऽ के। अते दिन अहाँ गेलिए, घर पर रह गेलिए, हमरा आरके पता यऽ, एक बेर गेलिए अहाँ आइसक्रीम खिला के, बार बार मन करे छलै खाय के, अते नीक रहै अहाँके आइसक्रीम से। अहाँ कोन आइसक्रीम खायब, 10 वाला कि 5 वाला कि 50 वाला कि 25 वाला? ये चॉकलेटी फ्लेवर वाला अछि। ओ चॉकलेटी वाला खैबै? हाँ, चॉकलेटी वाला ओ, खैबै। ठीक छै, मगर ओकरा बहुते दाम पड़त है अहाँके। दाम ला अहाँ किया टेंशन लै छी? हम पाइ देब ना अहाँके। हो, अहाँ पैसा देबी तऽ हमरा कथी के टेंशन, हमरा कथी के हो, दिक्कत? तऽ दिअ ना। मगर 100 रुपया वाला या आइसक्रीम। अहाँके हाथ से 100 वाला 200 में खा लेबै ना, सस्ते पड़तै यो। 200 वाला हाँ। खेबै। आ लेकिन अहाँ के कनिया के जब पता चल तो कते हमर घर वाला 200 के आइसक्रीम खाई हो। बतेबै तकर बाद ना। कोई कतौ नहि छै, दुपहर के एगो समय बात छै। मगर। अच्छा, ई बात सब छोड़ू, अहाँ कोन आइसक्रीम खाएब से हमरा कहू। अहाँ अपन फ्लेवर वाला खिया दिअ ना। जा, हमर फ्लेवर वाला खोबै? हाँ। कोन फ्लेवर वाला खोबै, बताउ। जेहन अहाँके लिपस्टिक के कलर यऽ तेहन वाला खियाउ ना। गै माय के बा, ओते तारीफ हमरा नहीं करू, नहीं तऽ हम हाथ से बेहाथ भऽ जाए। हे, कते दिन के तो बाद एलो हमरा गाम में, देखै छियै पूरा गाम में रौदी पड़ल छै। अखन ते अहाँके जे नाम जे सुनि ले सब आदमी सब घर से बाहर भऽ जेतै। अखन ते हम छलियै घरे में छलियै तऽ अहाँके आवाज सुनल तऽ दौड़ले एलियै हम। ठीक छै, हम आइसक्रीम अहाँके निकालि के आ देखबै छी, आ से अहाँ पसन्द करू आ हे, खाउ। देखाउ ने, जल्दी दिअ ने, गरमे गरम दिअ जल्दी। गै माय गे माय, ई वाला आइसक्रीम या बटर वाला, कौन सा आइसक्रीम अहाँ ई लेब? वाला ने, अहाँ अपना होटलाली के कलर वाला दिअ। होटलाली के? हो हो, ये है, होटलाली ये है। वाला 5 रुपया। ये है, ये पाइ ले, अहाँ टेंशन कथी हे लै छियै? बौआ। हाँ। की करै छियै? हे, कते परेशान करैये बेचारी के। नहि। एकटा हमरो खिलबू ने। अहूँ खेबै? हे, हे, एगो दऽ दियौ, एगो दऽ दियौ। आय? एगो दऽ दियौ। तऽ अही ने पैसा देबै? हाँ हाँ, दऽ देबै, पैसा दऽ देबै। हम उधारे पुधारे नहि देब से हम कहि दै छी। हाँ हाँ हाँ, दऽ देबै, दऽ दियौ भौजी, ओकर दऽ ठीक दियौ। छै, दऽ दै छी उहे हे 5 भौजी। रुपया वाला ने? हाँ, 5। उहे आम जूस वाला। हाँ, हाँ, आम जूस। ओ आम जूस वाला लेबै? हे लिअ। भौजी, बोलू बौआ। ककरो लेकिन कहबै नहि लेकिन। ठीक है भेज बौआ, देब, नहि कहबै ठीक ने। है, ठीक। हाँ, दियौ दियौ, लिअ, दियौ, लिअ। दियौ। आम जूस वाला अहाँ खा पाइ लिअ। दए देब ने? अरे, हम ही पाइ देबै, टेंशन नहि लिअ। गे मौगी, कथी करै छी तू? कथी करै छी? यहाँ के घर वाले ई आइसक्रीम आइसक्रीम खाया। तोरा आइसक्रीम खाय के बड़ मन करे हो? हाँ, आइ हाँ। आइ आइसक्रीम खिया दो, मारते थप्पड़ से हम हैं। खाय के मन केलकै तऽ। के दल के हैया बौआ? के दलको के खिया? बौआ, बौआ। हैं? पुनः जलवाई काकी के बौआ। अच्छा, आब की तोरा आइसक्रीम खिबा लगलो आ तू खाए लगली? तऽ की भेल? हैं? ये केना बजै छी? एकरा ते खाइ लेल कत की बगल घटा वाला सामान सब। अरे, बात ऊ नहीं है, बात ई है कि ई छौरा किया एकरा आइसक्रीम खिएते? तऽ आना कम खिया दै छी तऽ की भऽ जेतै? हैं? अरे, तऽ बढ़िया वाला बात है, के घर वाले के खिया अच्छा, देलकै। अब अहाँ आइसक्रीम बेचने फिरे छियै? हाँ, हैं? अभी जा जाओ, अभी जा जाओ। अरे, आ मर्दाबा सबके सबके टोल देखने में छलियै, चलि लेकिन आ। मौगी सबके तऽ हम आब पहिले बेर देखै छियै आइसक्रीम बेचे। कहि हैं? जे काम मर्दवा कर सकी से मौगी नहीं आ कर ये तऽ अहाँके सकता। सएह नहि कुछ कहैया हैं? सिया से हैं? हमर छोड़ देने है तऽ की कथी कथी? अच्छा, से छोड़ी छियै ताहि दुआरे आइसक्रीम बेचै छियै ने? अरे, ई बात नहि है। अहाँ आइसक्रीम बेचै छियै तऽ ओहिसँ की होइ छै कि मर्दाबा सब बिगड़े कि नहि? छोरा मर्दाबा सब बिगड़तै कि नहि, हैं? बिगड़े वाला बिगड़े छै, समरे वाला समरे छै। जे हमर धंधा छै से तऽ हम तऽ करबे करबै। करबे करू। गैसे मन सुन, आइसक्रीम की दे। भेल? आइसक्रीम दऽ दियौ ओकरा। हम आइसक्रीम खायब। भैया रहत ने खाइ। अरे बौआ, सब आइसक्रीम खैबा? आइसक्रीम। जी से पानि खसैत रहै छौ। चल। आइसक्रीम खैबे बौआ सब रे? आइसक्रीम। आ हंसी चकिया खाला खाला आइसक्रीम। छोड़ दो करके है भैया, पैसा लिया दिया। क्या रुपया भेल? क्या रुपया भेल? कोई रुपया? क्या रुपया भेल? 50 रुपया दऽ दिया। हे, कते रुपया भेल? मार पैसा। दोसरा दिन खा लेब ना आइसक्रीम। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। ठीक छै, मगर एको गो आदमी हमरा हाथ नहि लागल गो। जे मकसद से हम आयल छलियै से मकसद हमर पूरे नहि भेल गो। ई तऽ सोचै छलियै कते मर्दा सबके फुसला पनिया के आ ठीक ठीक लो पैसा, लेकिन 10 रुपया के बदला ने हमरा 70 गो रुपया, 80 गो रुपया मिल गेल, तब की चाहिए? ये आइसक्रीम लेबै ये।